लिअ ई छथि मैथिलीके प्रसिद्ध कलाकार राजू झा स्टेजके साथ साथ ई कॉमेडीके भी दुनिआँमे यूट्यूबपर भी आइ काल्हि छायल छथिन जी हिनकर ढोरबा कॉमेडीमे या बहुत एहन चैनल छै जाहिमे हिनकर कॉमेडी अपने सब देखने हैब आ नहि हैब तऽ बता दी अपनेके जे ई लबरा मामा पिता भाय हीरो सब तरहके रोल ई कऽ लै छथिन मैथिली भाषाके बहुत सुन्दर ई जे छै से प्रयोग करै छथिन गीतमे आओर कॉमेडीमे एतेक सुन्दरसँ ओकर वर्णन करै छथिन जे पूछू नहि मैथिली भाषाके बढ़ाबऽमे भी हिनकर अहम योगदान रहै छथि ई चाहै छथिन कि मैथिली गीत सङ्गीत मैथिली भाषा दूर दूर तक जाइ आइ अपने सबके ई होलीके किछु गीत सुनेता श्रोता बन्धु कोनो भी प्रकारके अगर त्रुटि हेतै तऽ क्षमा करबै आओर साथमे अपन आशीर्वाद हिनका देबै आओर आशीर्वाद दै खातिर चैनलके सब्सक्राइब करबै लाइक करबै लाइक अहाँ सब करबै तऽ पता लगतै कि अहाँ सबके नीक लागल गीत ताहि दुआरे अहाँ वीडियोके लाइक केलियै हम टीमके सभी जतेक भी कलाकार छथि सब आबि रहल छथिन हिनका सबमे एक आओर कलाकार ई देखियौ ढोरबा जी अखन जे छै से ई कॉमेडीमे एगो लेडीजके पात्रमे छथिन भौजीके पात्रमे छथिन अखन ई आओर ओकर रोल निभाबऽ जा रहल छथिन ई देख लियौ चूना लाल जीके बाप रे बा करकरा देलियै हन गरीबके बेटा अखन जे छै से बनलै हन कॉमेडी ओ गरीबके बेटामे ई गरीबके बेटा छलखिन बनल ई छलखिन ओकरा मतलब मोटिवेशनल वीडियो छलै हन जाहिमे ज्ञानवर्धक वीडियो होइ छै अखन जे वीडियो बनलै हन ओहिमे छलै हन कि गरीब अपने चूल्हा तऽ सब घरमे जला लै छै लेकिन गरीबोके घरके चूल्हाके जरबऽवलाके सही इंसान कहल जाइ छै अपने तऽ सब हँसि लै छै दोसरके हँसा कऽ देखियौ अपने तऽ सब गाबि लै छै लेकिन दोसरके गवा कऽ देखियौ ई देख लियौ सब कलाकार एकत्रित भऽ गेला हन शूटिंग स्थल छै ई देखियौ लोकेशन छै एतै रङ्ग बिरङ्गके कॉमेडीके शूटिंग होइत रहै छै अलग अलग कैमरा एंगल लेल जाइ छै अलग अलग कैमरा फ्रेम लगा कऽ शूटिंग होइ छै चूनालाल मंगला बुधनी ढोरबा साथमे राजू जी सङ्ग दऽ रहल छथि आओर एगो होलीके गीत लऽ कऽ अहाँ सबके सुनाबऽ जा रहल छथिन तऽ होलीके माहौल छै फगुआके जखने महीना अबै छै कि होलीके गीत गुनगुनाबऽ लगै छै लोक रङ्ग अबीरमे ढलि जाइ छै तऽ चलू राजू जी एगो सुनैयौ गीत हे आहा उठि कऽ कनि डांस कऽ कऽ डांस कऽ कऽ आउ ढोरबा जी कनि उठू उठि कऽ कनि डांस कऽ कऽ देखा दियौ दुनू आदमी भौजी के पकड़ू भौजी होली हो वाह भाई वाह वाह खिलाड़ी वाह वाह खिलाड़ी वाह पात्र है पाया एक ठो लता पात्र है कि पात्र है पाया एक ठो लता पुंजिया को पुंजे गए तो खबर गया कलकत्ता फागुना बुरा बाबे मरना देख रहल छी अहाँ सब धोती फाड़ होली चलि रहल छै गर्दा गर्दा मचेन छथिन सारा ररा सारा ररा सारा ररा सारा ररा हर जगह सारा ररा भऽ रहल छै आओर देख लिअ आइ तऽ ई मोछ वाली भौजी के देखियौ अहाँ सब पूरा फिट फाट है लेकिन मुंह पर मोछ है यही तो खुट्टा गड़बड़ा रहा है। हैं? यहाँ पे क्या है, यहाँ क्या है? ये क्या है? हाँ। अरे ये आलू बम है। बम? कहीं धमाका करोगी क्या? अरे धमाका करेंगे नहीं तो करे। तूने भी तो देवर जी को धोखा दिया है। देवर जी को मौका दिया है, बापार मेरा होली में धोखा दिया है, बापार मेरा होली में धोखा दिया है। जब मैंने भी देवर जी को मौका दिया है, जब मैंने भी देवर जी को मौका दिया है, बापार मेरा होली में धोखा दिया है, बापार मेरा होली में धोखा दिया है। ये तो देखने में भोला है, मैं समझती थी लोला है। अच्छा, माल दो दो गो रख ले है, अच्छा, मेरे साखी ने बोला है। ओए, मुझको पाता है, आहा। मिलने जाता है, ओहो। वो मुझको पाता है, वो मिलने जाता है, और मुझको छोटा उसको बड़ा गिफ्ट तोहफा दिया है। भतार मेरा होली में धोखा दिया है, भतार मेरा होली में धोखा दिया है, तार मेरा होली देखियो ई में सब तऽ अहाँ धोखा दिया अहाँ है। भतार के होली, कुर्ता फाड़ होली, धोती फाड़ होली, सब तरह के गेलिए, लेकिन मिथिला में जे छै से केना होली मनाओल जाइ छै ई नहि पता देखियौ, लगैया। हम अपने के राजू झा बाजि रहल छी। हँ, ई तऽ कहि अपन देलियै पर मिथिलांचल के होली जे छै, हँ। बड्ड नीक होली छै, बड़ा नामी होली होइ और छै। नामी होली तऽ छै। हम चाहै छी मिथिला के वर्णन करैत कोनो गीत एहन दियौ जाहिमे ताकि लागै कि अपन शुद्ध देसी खाँटी मैथिली भाषा के ई गीत अइ। हँ, देखियौ अपना मिथिला ओ में मिथिला में राम होली मिथिला में, मिथिला में राम खेलत होली मिथिला में, हो खेलत होली, हो खेलत होली, हो खेलत होली, हो खेलत होली मिथिला में, मिथिला में राम खेलत होली मिथिला में। हो हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ अबीर धोले, हो हो किनका के हाथ अबीर धोले मिथिला में। होली मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली मिथिला में, राम जी के हाथ कनक पिचकारी, जय हो। राम जी के हाथ कनक पिचकारी, ओ सीता के हाथ अबीर शोभे, हो सीता के हाथ अबीर शोभे मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली मिथिला में। आ होली। देख लियौ कतेक सुन्दर गीत गेला ई सब। मैथिली गीत केहन लागल अहाँ सबके ई जरूर लिखब। गीत तऽ बहुत सारा गेला, लेकिन मिथिला के ई जे गीत जे छै एतेक नामी गामी और एतेक सुन्दर आ स्वीटनेसी गीत छै जेकर पूछल नहि जाय। देखियौ राम जी के वर्णन एहि गीत में भेल अइ। अपने सब कमेंट में जरूर बतायब कि केहन लागल मैथिली गीत, और होली के बारे में किछु किछु अहाँके संदेश सेहो देता हमर कलाकार सब। तऽ होली में केना होली मनाओल जाय एहि बेर, ओहिके बारे में की कहबै श्रोता बंधु के अपने? एहि बेर जे है होली 2021 के बढ़िया से एकदम मनबे के है, ना केकरो से झगड़ा ना लड़ाई, अगर केकरो से झगड़ो होते तऽ ओकरा से प्यार से एकदम रंग लगावे के है, अबीर लगावे के है, आ हंसी खुशी से एहि बेर होली मनावे के है, एकदम कुर्ता फाड़। अहाँ की कहबै होली के बारे में? सबसे पहिले तऽ हम ई कहब जे ज्यादा पीला से होली बड़का नहि भऽ जाइ छै। एतने पियब कि हमहूँ अहाँके पहचानब आ ओहो हमहूँ जे छै अहाँके पहचानब आओर अहूँ हमरा पहचानब। यानी अहाँके कहनाम जे नशा के नशा ज्यादा केला से होली नहि मनायल होली जाइ नहि छै। मनायल जाइ छै। आ होली जे छै नशा प्यार करै और से, हाँ। हाँ, होली प्यार और जे छै से एक उत्सव छै। उत्सव छै। एक दूसरा के साथ प्यार साझा करू, हिल मिल कऽ एक दोसर के रंग लगाउ और जे छै से होली मनाउ। आ ज्यादा पीला से बेतमीजी भऽ जाइ छै, लड़ाइ झगड़ा भऽ जाइ छै। एहि साल भर के पर पर्व अबै छै, ई मस्ती उत्साह के पर्व छै जे हर घर में पुआ पकवान सब कुछ अनेको रंग के पकवान सब बनै छै, ताहि दुआरे यानी मिलजुल खूब के घर होली खेलब। में नीक सँ बनाउ, खान पियन करू हाँ। और जे छै से होली शांति से मनाउ। होली होली मनाउ, शांति शांति से, से, शांति से होली लिमिट में मनाउ। रहू, अच्छा से होली की मनाउ। भौजी की कयल जाय, आय की कयल जाय? आ ये हमरा तऽ छौरो घर पर कनैत होतै। ओ आ एतऽ जाकऽ फँसल छी आ ई बोह पोता मर्दाबा जाय नहि दैया हमरा एतऽ से। एँ? बुझली? दियोर सबके की की भऽ गेलै? कहबै? भाभिए दियोर तऽ सबके, छियै। दियोर सबके की कहबै? ये देवरबा सब की कहबै? ये देवरबा सब तऽ जखन ते निकलै छी घर से बाहर के लप दही धऽ लैया भरि पाँच कऽ। आ ससुर सबके की कहबै? ओ बोह पोता सबके की कहबै? ओकरा तऽ जे है कामे नहि करै। आ भैंसुर सबके की भैंसुर कहबै? के की कहबै? भैंसुर के की कहबै? भैंसुर के की कहबै ये? हँ। ओ बोह पोता जे है रंजित भैंसुर हमर, हाँ। बुझलियै? काल्हि खिना के टाइम देने रहै हाँ। आ गेलियै से बोह पोता जे है मुँह से नहि बजलै, बुझलियै? ओ ओने ओने भैंसुर। आ सखी सहेली सबके की 500 कहबै? रुपैआ मंगले जे लाउ हम होली में खर्चा करब, आ से नहि देलक। आ सखी सहेली सबके की कहबै अहाँ अपन? सखी सहेली के हम की कहबै गे सौतीन? बोल न, तोरा से हम कमजोर छी की? देख हे, हमरा देह में हब नहीं है। हाँ। बुझला की नहीं? दे फक फक करे है मर्दाबा तऽ चूस लेने है तऽ कहाँ से देह में देह हब फक रहतै? फक करे है। हाँ गे। हमरा परसौती भेल है, हैं, सठौरा के दवाई कहलिए पोता पोता के आनि दिए, से नहीं आनलक। हम्म? देह फुनफुनाइ है, माथा झुनझुनाइ है।